हेलो दोस्तों, अहाँ सबके अपना भनसाघर मैथिलीमे हम बहुत बहुत स्वागत करै छी। आइ हम बहुत ही आसान तरीकासँ भिंडीके सब्जी बना कऽ देखायब जे बहुत ही टेस्टी बनि कऽ तैयार होइ छै आओर वीडियोके लास्ट तक देखब। चलू हम बना कऽ देखबै छी। एतऽ हम भिंडी लेलहुँ, ई भिंडी लगभग आधा के जी छै। भिंडीके बढ़िआँ जकाँ पहिले धोइ लेलियै आ ओहिके बाद पानि निकलि गेल छै, ओहिके बाद काटि लेबै। एकरा हम लम्बा लम्बा पीसमे हम भिंडीके कटबै आओर एनाहिए कऽ कऽ हम सब भिंडीके काटि कऽ हम तैयार कऽ लेबै। आओर लाइक जरूर करब। आइ तऽ हम मसाला तैयार करै छी। एतऽ हम पीला सरसो लेलहुँ, काला सरसो लऽ सकै छी अपना तीखा अनुसार, मिर्ची, अदरक आओर एहिमे धनिया आधा चम्मच बराबर। और ये गरम मसाला में हम एतऽ यूज दूगो लौंग और एक बड़ी इलायची यानी काली इलायची जे होइ छै ओकर छिलका हटा देबै और दानाके दऽ देबै। और एतऽ हम मरीच लेलहुँ 8 से 10 और जीरा। आ एहिमे कनि पानि दऽ कऽ एकरा हम मसाला मतलब पेस्ट बना कऽ हम तैयार कऽ लेब। और ई सब्जी हम बिना लहसुन प्याजके बना कऽ हम देखबै छी। एतऽ लोहिया गरम छै, एहिमे हम 1 चम्मच सरसो तेल दऽ देलियै और कटलहा भिंडी दऽ कऽ एकरा बढ़िआँ जकाँ हम मिला लेबै। एहिमे दऽ देबै हम हल्दी पाउडर, कश्मीरी लाल मिर्च पाउडर, जाहिसँ कि कलर अबै छै आ तीखा नहिके बराबर होइ छै। आ दऽ कऽ एकरा बढ़िआँ जकाँ मिला लेबै जाहिसँ कि कलर बढ़िआँ आबै छै सब्जीमे। एकरा हम 2 से 3 मिनट तक ढाँकि देबै जाहिसँ कि भिंडी मुलायम भऽ जेतै। देखियौ भिंडी मुलायम भऽ गेलै। आब एकरा हम एक प्लेटमे निकालि लेबै। आओर एना कऽ कऽ बनेबै भिंडी तऽ एक भी भिंडी नहि टूटत आओर बहुत ही बढ़िआँ सब्जी बनि कऽ तैयार होइ छै। आओर लोहिया गरम छैहे, ताहिमे 1 चम्मच हम फेरो सरसो तेल दऽ देलियै, 2 दालचीनीके टुकड़ा आओर 1 हरी इलायची आओर जीरा। एहिमे पंचफोरनो दऽ सकै छियै। आओर कनि हींग दऽ देलियै 1 चुटकी, दऽ कऽ बढ़िआँ जकाँ मिला देलियै। एहिके बाद हम एतऽ हम 1.5 चम्मच लगभग हम बेसन लऽ रहल छी। बेसनके दऽ कऽ एकरा बढ़िआँ जकाँ मिला लेबै जाहिसँ कि कच्चापन बेसनके निकलि जेतै आओर एहिसँ बहुत ही टेस्टी बनै छै आओर ग्रेवीके काम करै छै। देखियौ भुजैत भुजैत अपने आप बेसन फूलऽ लगलै आओर सौंधी सौंधी खुशबू आबऽ लगलै। आब एहिमे हम पिसलाहा मसाला दऽ दै छियै आ देलाके बाद एकरा हम बढ़िआँ जकाँ हम मिला लेबै आओर गैसके फ्लेम मीडियम टू लो ही रखबै। आओर देखियौ एकरा हम मसाला आओर बेसनके मिलेलियै आओर देखियौ अपने आप ही गाढ़ा भेल जेतै आ एहिमे बादमे पते नहि चलत जे बेसन मिलल छै। ओहिके बाद मसालावला पानि दऽ देलियै आओर एकरा हम बढ़िआँ जकाँ हम मिला लेबै। आओर देखियौ कते ग्रेवी बनि कऽ तैयार भऽ गेलै। आओर एकरा 2 से 3 मिनट तक भुजबै आओर कलर अपने आप चेंज भेल जेतै। देखियौ पेंदीसँ छूटऽ लगलै यानी मसाला सिझ गेलै। आब एहिमे हम स्वाद अनुसार नमक, हल्दी पाउडर दऽ कऽ हम मिला लेबै। आब एहिमे हम कनि दऽ देलियै आधा चम्मच बराबर कश्मीरी लाल मिर्च पाउडर जाहिसँ कि सब्जीमे बढ़िआँ कलर आबि जाय। आ देखियौ मसाला एकदम तैयार भऽ गेलै। आब एहिमे हम 2 से 3 मिनटके लेल ढाकि कऽ छोड़ि देलियै। देखियौ एहिमे नीचेसँ तेल छूटऽ लगलै। आओर दोस्तो एतऽ हम बहुत ही कम तेलसँ सब्जी बना कऽ देखा रहल छी। आब एहिमे हम कनिए कनिए पानि दऽ कऽ बढ़िआँ जकाँ मिला देबै जाहिसँ कि मसाला आओर बेसन जे छै बढ़िआँ जकाँ मिक्स भऽ जेतै। आओर देखियौ कते ग्रेवी बनि कऽ तैयार भऽ गेलै। एहिमे हम लगभग पानि हम लगभग 1.5 से 2 कप बराबर पानि दऽ देबै। पहिले हम ढाँकि देलियै 2 से 3 मिनट तक के लेल। आ देखियौ तेल अपने आप छूटऽ लगलै आओर ग्रेवी कते नीक बनि कऽ तैयार भऽ गेलै। सिझ गेलै ग्रेवी बढ़िआँ जकाँ मसाला। आब एहिमे हम कनिए कनिए पानि दऽ कऽ बढ़िआँसँ ग्रेवीके मिलेबै। आ देखियौ देखैमे कते नीक लगै छै। जब घरमे सिम्पल तरीकासँ अगर भिंडीके सब्जी खाइत खाइत मोन भरि गेल यऽ तऽ हमरा तरीकासँ एक बेर जरूर बना कऽ देखियौ। घरके बेसिक सामानसँ हम मसालासँ बना कऽ देखा रहल छी। आब एहिमे हम भिंडी दऽ देलियै आओर भिंडीके ज्यादा भुजैयोके जरूरत नहि छै, बस सिम्पल तरीकासँ 2 से 3 मिनट तक भूजि कऽ निकालि लेने छलियै। आब एकरामे पानि दऽ देलियै आ एकरा हम 5 से 6 मिनटके लेल मीडियम आँचपर ढाँकि देबै। देखियौ, एक भी भिंडी नहि टूटल छै। आ देखियौ, कते नीक भिंडीके सब्जी बनि कऽ तैयार भेलै। आओर देखियौ, आओर दोस्तो, सबके बनबैके तरीका अलग होइ छै। हम एतऽ अपना तरीकासँ, बहुत ही सिम्पल तरीकासँ बना कऽ देखलहुँ। आओर एहिमे हम हाथसँ बढ़िआँ जकाँ मसलि कऽ एहिमे हम कस्तूरी मेथी दऽ देलियै। अगर नहि यऽ तऽ बिना कस्तूरियो मेथीके सब्जी बहुत ही टेस्टी बनै छै। 3 से 4 मिनट तक फेरो ढकि देलियै। ओहिके बाद देखियौ, कते नीक सब्जी बनि कऽ तैयार भेलै। आर कलर देखियौ, अपने आप जे तेलमे भुजने रहियै, ओ तेल सब बाहर निकलि कऽ आबि गेलै। आब हम भिंडी देखा दै छी। देखियौ, देखियौ, हमर एक भी भिंडी नहि टूटल छै। बहुत ही सिम्पल आओर आसान तरीकासँ आओर बहुत ही कम समयमे सब्जी बनि कऽ तैयार होइ छै आओर बहुत ही टेस्टी। ऊपरसँ हम छोटा चम्मचसँ एक चम्मच हम घी दऽ देलियै आओर हरी धनिया पत्ती, जाहिसँ कि टेस्ट आओर बढ़ि गेलै सब्जीके। आब गैस हम ऑफ कऽ देबै आओर 10 मिनटके बाद हम गैससँ नीचे उतारि लेबै। आओर ई सब्जीके साथ पूरी, पराठा, नान, चावल सबके साथ खा सकै छी। बहुत जेहो नहि पसन्द करत, ओकरो एनाहिए बना कऽ देबै तऽ जरूर खेता। आओर ग्रेवी वाली सब्जी भिंडीके तैयार भऽ गेलै। आओर ई सब्जी बिना लहसुन प्याजके हम दोस्तो बना कऽ देखेलहुँ। अगर लहसुन प्याज नहि खाइ छी तऽ हमरा तरीकासँ एक बेर जरूर बनाउ, खाउ आओर सबके खिलाउ। आओर दोस्तों, चैनलके सब्सक्राइब कऽ लेब, लाइक करनाइ नहि भूलब आओर वीडियोके लास्ट तक देख लेब आओर शेयरो कऽ देबै। आओर फेरो मिलब अगिला वीडियोमे। Thank you, धन्यवाद।